गाम से घटक बाबू एला है। अच्छा, घर घर जोड़े बाबूजी, नमस्कार नमस्कार। आइयो आइयो आइयो, नमस्कार। पधारियो की हाल पधारियो। चाल बाप छै? रे की बाप। हाल चाल छै? कते कनि दिन कहियो। भेल, अहाँ तऽ दर्शने नहि दै हे छी। दर्शन की कहू, नैना भुटका जे छै से की कहू, तते ने तबाह केने रहै छै बैसू बैसू। जे लोकके फुर्सत छै। ई नवका मेहमान के लऽ के ई एलियै? छिका कन्यागत। हँ हँ हँ। हँ, बैसियो कनि। हँ, अपने हँ, कहू कहू। आ बात ई छै नमस्कार जे नमस्कार। अपने तऽ अहाँ कहने रहियै जे अपना बचबाके बियाह करबै। हँ हँ। तऽ ई बड़ा सुभिन्न आदमी छथि, कुलीन आदमी छथि आ गाँव घरमे हिनकर चर्चा छनि, बहुत नीक लोक छथि। तहिना हा हिनकर जे बचिया छनि, ओ ओ की कहू, लाजवाब, देहने देखैमे तेहने काजमे। ए की कहू, चाय बनबैमे तऽ हुनका चुटकी टाइम लगै छै। बहुत फुर्तीला, बहुत सुशील, बहुत कुलीन। तऽ एहिसँ बढ़िआँ हैत नहि। हे, एकटा गप कहै छी, बहुत पाइवला पार्टी छै, बहुत पाइवला पार्टी छै। हँ, एकदम। हँ, तऽ दिक्कत कथी छै? हँ हँ, शुरू करियौ ने। हमरो बेटा कोनो ककरोसँ कम छै? बिल्कुल बिल्कुल। हम तऽ ओही सबमे लागल रहै छी। हमर तऽ नामे छी घर जोड़े। घर जोड़े पाछामे लागल रहै छी आओर दूटा घरके जोड़ैमे बड़ी आनन्द होइ छै आ धर्मो काज छियै। हँ, कहियौ। तऽ लेकिन लेब किछु झुटका लेब, ओना नहि अहाँ है। चिन्ता नहि करू, देखियौ हमर अहाँके ठीक छै एते। अहाँ खुश भऽ जायब। अच्छा। लेकिन लेकिन उम्हर से कहू ने जे हुनकर की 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 विचार छै बात तऽ करियौ। विचार ई छनि जे लड़का छनि। हँ हँ, कनियाके बारेमे कुछ बताउ, केना की। यौ, कनिया तऽ हमर जे कनिया छथिन से हुनकर जवाबे नहि छै। आँय, हुनकर नाम माघ नाम, हम सब घर पर मघिया मघिया कहै छै। मघिया? माघ? हँ, माघ। कोन नाम भेलै माघ? आब नाम सब रखै छै। अच्छा चलू ने। हँ, नाम मे की छै? हँ। हँ, आब कहू ने। माघ पूस। अहाँ बालक के नाम की छियै? हमरा बालक के नाम मंगलू छै। मंगला? मंगला। ओ अपने नाम तऽ बुध भेल। हँ हँ। हँ, मंगल भेल, बुध भेल, बृहस्पतिो शुक्र छै की? मतलब औरो छै बच्चा सब? हँ, छै ने। ओकर नाम छै। की छै? बृहस्पतिे शुक्र? बृहस्पति शुक्र नहि छै, हिनकर ककरो जनवरी नाम रखने छियै हमसब, इंग्लिश के टाइम छै ने। अच्छा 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 अच्छा, चलू ठीक छै। ठीके छै। हँ, तऽ पूछि लियौ ने, हैया कन्यागत छथि, जे किछु पुछबाक अइ, हम तऽ छिहे छी। हम तऽ अहीं अहाँके चिन्है छी, हम अहाँके कहब, अहाँसँ पूछऽ चाहै छी जे अहाँ जे कहलहुँ हेँ जे छै से देखियौ, हम अपना बेटाके पोसि कऽ एतेक नमहर केलहुँ, ओतेक खर्चा माल पूँजी चाही। हँ, हुनका हुनका नहि फरक लगै जे अहाँ, लेकिन चाही हमरा। आइकाल्हि दहेज पर पाबन्द छै, लेकिन केना हेतै? हँ हँ, बात छै, सही बात छै। ओना तऽ सरकारी नजरमे दहेज बन्द छै, लेकिन नहि नहि, दहेज हम नहि मांग कऽ रहल छी, हमरा तरफ से लेकिन दहेजक मांग नहि अपना छै। कनिया के विदा करता दुइ धान से थोड़े किछु तऽ देबे लेबे करता ने। ओहि लए नहि फिकिर रहू, हम बात करै छियै। किछु दुइ धान दऽ के थोड़े विदा करता, किछु तऽ देता ने। पूछि लै छियै, की विचार छै अपने, कते तक खर्च करबै? देखियौ, खर्चाके तऽ इता नहि छै। के नहि चाहै छै अपना बेटीके हम दियै? तै अहाँ सब बीचमे छेबे करल छियै, हमरो अहाँ अवस्था बुझिते छियै, हुनको अहाँ जानिते छियै। जे बीचमे हेतै से ओहिमे थोड़ी हम पाछू हटबै। हमरा एकटा बेटीके, पहिल बेटीके बियाह कऽ रहल छी तऽ ओ बेटीमे हम कम खर्चा करब? जे हेतै से हम देबे करबै हुनका हम। बस, आब की रहलै, सब चीज कहिए देलथि। अपने कनि खुलि कऽ कहि ने दियौ जे कते लेबै देबै। देखियौ, दहेज तऽ मने नहि, दहेज नहि। दहेज तऽ मने छै। हँ हँ। दहेज तऽ मने लऽ छै। नहि एकदम छै। दहेज के तऽ नामो नहि लेब। नहि, एकदम नहि लेलहुँ। लेकिन एते टाका हमरा बेटा भेल, मने पूरा खर्चा, पढ़ाइ लिखाइ, तऽ पढ़ाइ दुनियादारी। पढ़ाइ बरागते दुआरे केलियै की? नहि, मतलब खर्चा भेलैया ने। आ खर्चा तऽ भेले हेतै, निश्चित भेल भेलै हेतै। ने खर्चा? हँ हँ। तऽ बेसी डिमांड नहि अछि। तैयो जे 5 भरि सोन। आ किछु चायो नाश्ता दऽ कहबै कि ओहिना फोकटेमे? हँ हँ हँ। कतऽ गेलियै माय? की कहै छियै? आ दूटा मेहमान एलखिन हँ, तऽ चायके बंदोबस्त नहि हेतै? कऽ दै छियै, कऽ दै छियै, बातचीत करू। हँ, जल्दी करू। तहन कनि खोलि लिअ अपने, की केना करबै। देख, 5 भरि सोन कहलियै आ गाड़ियो ताड़ियो के मांग तऽ नहि छै कि गाड़ियो गाड़ियो मांग छै? आ गाड़ी नहि देबै तऽ बच्चा जे छै ससुरारि तक केना जेतै? तब फेरो फोर व्हीलर चाही? फोर व्हीलर दऽ दियौ, हमरा कोनो रखैके दिक्कत थोड़े ने छै। देखै छै हैया घर। सतत, हँ, फोर व्हीलर चाही। फोर व्हीलर। आ की कहै छै, देखै छियनि कि सभटा हिनके छियनि। ई जते पाछा देखैया, जतऽ तक देखैया, सभटा हिनके छियै। आ लड़का तऽ लाजवाब, लड़काके तऽ पूछू जी, बेजोड़ लड़का अपने पर छै। हमरा विश्वास अछि घर जोड़े बाबूजी। एकटा गाड़ी दऽ देबै ने, हँ। अपना बेटी चढ़ती, अपने अथी दामाद चढ़ता, तऽ एहिमे की दिक्कत छै? आ नहि। पाइ तऽ लऽ नहि रहल छै। नहि। दहेजसँ ई सख्त विरोधी छै, तऽ एकदम ई मामला पट। चाय नहि एलै है एखन धरि। आब आब हेतै कनि। आ भेल नहि चाय? पानिओ मंगाउ ने। आ तऽ आ पानिओ कनि बैठा दियौ ने। सुनै छियै? चल तहन हँ। आओर सब आगू आगू के बात कनि और देखियौ की केना सब। लड़को के कनि आब बजा के कनि देख लेबै ने। अहाँके बात पर तऽ हमरा पूरा पूर्ण रूप से बिल्कुल भरोसे बजेबै। अछि, कनि भरोसा पानि तानि अछि। पी लै छी। पानि नहि एलै की? आ पानि मंगा लियौ से नहि सुनाइ देलही? बुझ पड़े हमर कल जे खराब बुझाइ खराब छै। कल खराब भऽ अइ? रहल छै। कल खराब अइ? हँ हँ, काल्हि फोन केने रहियै, पटना फोन केने रहियै, कहलक जे अबै छी। पटना मिस्त्री बजबै छियै कल ठीक करबै लए? पटना पिछले बेर कल खराब भऽ गेलै, हमरा दिल्ली से बजबऽ पड़ल आ हूँ दिल्ली से एलखिन आ ओ की कहै छै हेलीकॉप्टरमे आबऽ पड़लनि हुनका, कियाकि इमरजेंसी ने छलै से। अबिते हेता। अबिते हेतै। फोन केने छलियै हम। बड़का पैघ पार्टी छै पटनासँ। जकर कल ठीक करै लए मिस्त्री हेतै, ओ बुझै छियै कम पाइवला हेतै? नहि नहि, सही बात कहलियै घर ठीक जोड़े छै बाबू। ने? अहीं पर तऽ हमरा भरोसा अछि। बात सही। तऽ जे कि नहि बात छै, तऽ की कयल जाय तहन? चाइयोमे कल खराब छै? अब चाय दूध नहि हेतै? नहि नहि, हेतै। सुनै छियै यै? अच्छा, अपने बैसियौ, बैसियौ। हमरा लगै छै बुझा हमरे देखऽ गेल। पड़तै। हँ, ठीक छै। तऽ बात फाइनल, लड़काके देख हँ, लेल जाय। लड़का कनि हमरा देखवा दितहुँ। लड़काके कनि बजा दियौ। हम बजा दै छी। कतऽ कतऽ गेल हे यौ? आओर कहियौ ने। आओर सब बड़ी आनन्द छै। गाम घरमे तऽ पानि एहि बेर भइए नहि रहल छै। खेतीके देखते छियै, बर्बाद छै। तहन तऽ गरीब आदमी लोक किछो कऽ के पालि रहल अछि, जिन्दगी कटि रहल छै। अपनो सब एहिठमा कहाँ पानि भऽ रहल छै, ओनाहिते धान पानि सब होइ जरि छै रहल। अपना सब दिस? कतऽ रहि गेलै यौ, कतऽ रहि गेलै? पानि होइ छै अपना सब दिस? बड्ड पानि भेलैया, बड्ड बड्ड। पानि भेलै, बाढ़ि आबि गेल छलैया। आउ आउ, बैसू बैसू बैसू। हैया आयल, हैया मांगला। ए हे हे, आराम से बौआ, की भेल? से की भेलै? कुछ नहीं। बैठा। एना किया यौ, एना किया? नहीं, कनि वएह। एनामे कोनो ऐब तैब तऽ नहि छै। अरे, ठोकि लिअ, बजा के देख लिअ। किछु अगर छै तऽ सामने। बौआ, कनि खड़ा भऽ के देखा दियौ। खड़ा कनि भइयौ। हमरा बच्चामे कोनो कमी बैस नहि जाउ, बैस जाउ, बैस बैस जाउ। जाउ। नाम की भेलै? नाम मंगल। मंगल नाम। तऽ कते तक पढ़ल छियै? कतऽ तक पढ़ल छियै? हँ, बाबाजीके पोखरी पास छियै। बाबाजी के पोखरी पास छियै? हँ। मतलब? नहि बुझलियै? एहिमे जे पढ़ै छै से पासे रहै छै। से केना? यौ, लालू यादव एहि टाइममे नहि छलै अखने ने, इएह स्कूलमे पढ़ै छियै। चरवाहा विद्यालय यौ? हँ, बुझि गेलियै, बुझि गेलियै, बुझि गेलियै। आ चरवाहा विद्यार्थी के ओकर स्टूडेंट छी, तऽ आब की कहू? चरवाहा विद्यालय के टॉपर छथिन। ओ हो हो हो। पाँच अहाँके 5 भरि गहना कोनो महग नहि भेल आ एगो मारुति कार महग नहि भेल। नहि की लगैया? और काज ताज की, कोन कोन काज करै छियै? ओना देखियौ आओर सब ठीके हेतनि। आओर तऽ काज, बच्चा छथिन, काज तऽ करिते हेथिन। कनि अपना सबमे होइ छै ने, भार पड़ै छै, गृहस्थके भार पड़ै छै तऽ अपने लोक करऽ लगै छै। इएह बुझियौ, चरवाहा विद्यालयके छथिन पास। चरवाहा विद्यालय हँ। में? तऽ ओहिमे अहाँके 5 भरि जे गहना आ मारुति कार लागत कोन महग भेलै आइके दुनियामे? किछो नहि भेलै। झट मंगनी पट बियाह करू। तऽ फाइनल बुझल जाय? फाइनल, हँ, फाइनले छै कि। बुध जी, आब खुशीके बात है, ई फाइनल है। ठीक छै, तऽ फाइनल भऽ गेल। आब अहाँ तैयारी करू आ ई अपन आबि कऽ अहाँके गप कऽ लेता। कहै छै जे गाड़ी आ 5 भरि सोना कहिया दऽ देबै? अरे जब जँ कहलियनि जे हम देबनि तऽ हम तऽ देबे करबनि ने। बियाहसँ पहिले जहिया माँगता तहिया हम दऽ देबनि। गाड़ी हुनका घर भेज देबनि, सोन हुनका घर भेज देबनि। रखैके व्यवस्था कऽ लेब गाड़ी 4 चक्का, तऽ एना नहि ने रहत। नहि तऽ अपने तऽ घरो नहि बान्हलियै एखन तक। ई तऽ अहाँ एतऽ ने बैठल छियै, घर घर आगाँ छनि। ओहो हो। अपने सब जे रस्ते लिए हैं, हँ, हँ, हँ। दुमोही रास्ता पर जे छलै, हँ, हँ, हँ। ओहिठुन घर छै। ई तऽ दरवाजा छियै, ओहो। खाली कल टा खराब छै, बाकी सब चीज बाकी कॉल ठीक करा, इंजीनियर से अहाँ कॉल ठीक करा लेब। हँ। अबिते हेता। हँ, अच्छा बैसियौ, आब हमसब जाइते छियै। तऽ पक्का समझल जाय? हँ, हमरा तऽ पक्का समझल हँ, जाय। आब तऽ पक्के पक्के समझियौ। की कहू, ई घटकैतियो जे छै ने से बड्ड खराब चीज छै। कतेक झूठ बाजऽ पड़ै छै जे पूछू जुनि। एकटा घर बैसबैमे कमसँ कम 1 लाख झूठ बाजऽ पड़ै छै। हिनका खायके नहि पुरै छनि, लेता मारुति। हिनका घरमे खर नहि छनि, लेता 5 भरि गहना। आब ओ चोर चोरा कऽ लऽ जेतनि 5 भरि गहना। बेचारा कनियागत करता की? बियाह तऽ करनाइ छनि बेटीके। तऽ ई अपन सभक समाजक व्यवस्था अइ। खायके हुए नहि हुए, लेकिन 5 बेर गहना आ मारुति कार जरूर चाही। खैर, हमर नामे छी घर जोड़े। आइ एकटा घरके जोड़ि देलहुँ। हमरा दिअ आज्ञा, फेर मिलब अगिला वीडियोमे।